मैं गे हमरा पढ़े के नहीं मन करैया। हाँ हाँ, पढ़ नहीं तो बाप जगह 5000 के नौकरी करबे, पढ़बे नहीं तो आय? ओ, बाबू 5000 के नौकरी करे मैं गे। और नहीं तो कथी, जैसे होना नहीं जोना से नौकरी करे हो तोहर बाप। कहलियो मैं गे। कथी? एगो बात पूछियो तोला छे। कह ना। लोग धरती पर पैर लग के चले छे आ आसमान में पैर लग के किया नहीं चले छे गे मैं? कियाकि उ आसमान तोहर बाप के नहीं छौ ताहि दुआरे। ओ आसमान हमरा बाबू के नहीं छे, धरती हमरा बाबू के छे। अरे चल के हमरा पता ही नहीं चले गे मैं। ज्यादा लबर लबर कम कर, चुपचाप पढ़ चल। कहलियो मैं गे। की? एगो बात तोला के पूछियो। कथी रे? पूछ ना, तू बड़ सवाल जवाब करे छी, पूछ। कहलियो कि ए, अ, उ, उ, के, कहलियो जे हम कतऽ छलियै? तू? हाँ। तू बिना मतलब के फालतू में आसमान से टपक गेलही। ओ बिना मतलब के फालतू में आसमान से टपक गेलियै? हाँ। अरे तोरे में आसमान से टपकलियै नीचा। अगे मैं ओते ऊंचा में गेलियै नीचा में, तो हमरा पेलो हाथ नहीं टूटले गे। पैरो हाथ नहीं टूटला? नहीं। बकवास कनी कम करना, पढ़ पर ध्यान देबी तो कते आगे बढ़बी। सब पढ़ पर में ध्यान है नहीं, आलतू फालतू बात पर हम बड़ ध्यान नहीं। मैं आगे कथी? तो बात कहियो। अरे बकवास। बुलबुलिया के काने हो। ओकरा अरे। गाल में बिच्छू काट लेने चले। चुप तो चुप, चल। मैं आगे चॉकलेट किन देना जा, हमरा। जा, जा, जा। भैया, चॉकलेट। भैया। रे छौरा। हाँ, किन देना, किन रे देना हमरा। दांत सड़ जेतो त चॉकलेट चॉकलेट नहीं ना कर। देना, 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 हर किन हमेशा देना। चॉकलेट। पाई दीना, पाई दीना। ये चॉकलेट दियो तू ना, तो ई वाला। 1 रुपया हमरा संग में नहीं रह दै छै। 5 रुपया के दऽ दे चॉकलेट कनी। हाँ। दांत ले, जे ले। सड़तौ ना त छोड़ देबे ओहने। यो खाली देबी, यो। नहीं खरीदे के अरे चॉकलेट। पाई फोचे। चुपचाप ले चॉकलेट चल। पाई फोसे बड़का पाई वाला आयल हन। जो हमरा किन दिया चार्ज में अब स्कूल से तो आई वाला। पैर के अइबे त किन देबो बस। हाँ। ठीक छै? ठीक छै। अब चल चुपचाप मुंह बंद क के चुपचाप सीधा स्कूल चल। बड़ तू लबर लबर केला चल। बस आबि रहल छी। अरे 2 मिनट में पहुंचे वाली छी। बाप के तो होई नहीं हो कि 50 रुपया दऽ दी संग में। फोफी। अरे फोफी, तू इधर किधर जा रहल छी? बौआ के स्कूल छोड़े जाय छलियै, हमर सासुर बगले में छै ना। बौआ के स्कूल? हाँ। तू कहाँ से? अरे हमरो सासुर त बगले में छै ना। हाँ? हाँ। अरे वाह, अते नजदीक में तोर सासुर हमरा पते नै। गे कते दिन के पता कोना रहतौ? तू हमरा से मुलाकात कैली कैला तोरा जे पता रहतौ? आय? से तो सही बात है के शादी शादी से तोर शादी भेलो तिया से ना तू भेंट भेली ना हम भेंट भेलिए। घर परिवार में ले गेली ताहि दुआरे ना, लेकिन आ ई के छौ? यहाँ ना बौआ छै हमार। अच्छा, यहाँ तोर बौआ छै? हाँ। हमर नाम छै चुना लाल। एकरे छोड़े जाय छलिए। ई के है? आय? के है? मौसी लग तो हमर बचपन के सहेली छै। ओ, मौसी लगता है। लेकिन जब ए, मौसी, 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 मौसी। कहलु चले छी के बुआ के स्कूल छोड़े के छै। अरे फोफी, आ? बगले में हमर सासुर छै, चल ना ओता पर चाय पानी पिए, कुछ देर रहिए और कुछ देर अपना सब बातो विचार करो। बहुते दिन भ गेले ना मिलला ताहि दुआरे। से तो बात बुझलिए। अच्छा बाबू रे, हाँ। तू चल जेबे से स्कूल? आय हमर सहेली मिल गेलै, कनी सहेली से बतियाइ छी। बेटा ना हमर नुनू ना सोना ना चॉकलेट किन देलियै ना। चल जा बाबू, चल जा। जा बच्चा हमर, चल जा। ठीक छै, तऽ टाइम पर आबि जाइए स्कूल में लै लए। अच्छा ठीक है, साइडे साइडे जिहा रोड के। ठीक ठीक छै? छै। हाँ जा। जाइ छियै तऽ। हाँ, जाय बाय बेटा। फोफी, यहाँ हमर घर छै छोटा सा। अरे वाह, एते बड़ा घर। अरे एते बड़ा कहाँ है, ऐसे बड़ा तो तोहर घर होतो, ई तो छोटा सा घर छै। हाँ हमर घर, हमर बाबा बाबू बाबू पानि ले, पानि ले, भीजै छियै। बाबू पानि ले, उतरा न, उतरा। बज्जर खसा। आइ जे सब भी भ रहल छौ ना, सभी मर्दबा के कारण छै। सही बात कह जा। धन के एगो घर ने बनौने हां, घर ने जेबे कि नीक से रह सकू। हैं? जे बारिश सब गड़गड़े लगे कह दै छी हम। हां। अरे छोटा सा है घर मेरा, छोटा सा परिवार, ए घर में की दिक्कत है? कनी पंचुए गेले तो। चुप रहू, दिक्कते दिक्कत छै। अहाँ सबसँ पहिले 4 पर एलिवेस्टर चढ़ाबै तऽ चढ़ेबै। कोनो बात नहीं, खरहौरी में खर भेले हन, उ कटवा के सबसे पहिले हम एलिवेस्टरे ल लै छी, तबे धक आई मौगी आई छोरा दुनू जियो देत नहीं त दुनू मारि देत हमरा। फोफी, कहाँ खो गेली? अरे हमरा पता है ऐसे बड़ा तोहर घर दुआर होतो है ना। नहीं नहीं, ठीके छै, ठीके छै। एलिया, एलिया, दुनू गोटे के आ ठीके किचन छै। देखाबै छियौ, आ, यहाँ हमर किचन छै। अरे ई तऽ छोटा मोटा किचन छौ, तोहर जीजाजी 3 जगह जमीन लेने छथुन आ ओतऽ पर घर दुआर बढ़िया से बनेतै। आ ई देखी ना 25,000 के मशीन ला के धऽ देलखुन हँ। ई मशीन के की होइ छै? अरे ई भाप निकले वाला मशीन छै। गे माय गे, ई कोन मशीन? कनी हट त। देखिए ई कोन मशीन चले लगे जे कि अहाँ के इशारा से चालू होई है। आय माय के पंखा जी के अंदर में चले ही के गाय। आय बाप रे बा, आ और हाथ के इशारा से गए, गे बंद। तोरो घर में तो होतो ना एहन मशीन आय? जे लोहिया के भाप दक्षी के भाप त कतौ जाइत होते ना गए। हाँ, लोहिया टोकना के भाप, लोहिया टोकना के भाप कतऽ जाइ से कहिया। गदिया गदिया कते धुआं निकले है क्या, कते धुआं निकले है। हाँ, जते धुआं निकले है सब डाउना मोना का जना मुहे में घुसल जाए। 9 के घर है, आई 9 के हमें के बरंडा है, सबटा धुआं घुर घुर का मुहे नाक पर में आवे है। गए, गए, कत्ता खो गेली हमरा पता है, ऐसे बड़का मशीन तोरा घर में लागल हो। आ फ्रिज के पानी पियाबै छौ, ठंडा पानी ले आ त एने। गए गए कथी देखै छी गे, हमरा पता है तोरा घर में डबल डोर वाला फ्रिज होतो, नॉर्मल फ्रिज है। अब तोहर जीजाजी कहलखिन हँ बाद में लऽ लेबै बड़का फ्रिज, कहले पहिले पानि पी ले। आ केकरा कहे है डबल डोर आ केकरा कहे सिंगल डोर, ये तो हमरा है तक पता नहीं है। हमरा तो पता है सिर्फ उ आग लागो बाजार खसो हमर सैया के पानी छिलके लागल, हो पानी छिलके लागल। हो बाजार खसो हमर बेटा के टुनकी वाला सारा धुआ के जेहने बाप तेहने बेटा, अपन कल के पान कहना बड़ा गरम है माय गे। आय सरकारी कल पर से पानी भर के लागल, आ जे पानी भरल जाइ छी पानी भर के लऽ कऽ जाइ छी, आबिते आबिते रास्ता में पूरा हमर देह भीज जाइ है। बहुत पता के ठंडा पानी पिए के चक्कर में हमरा दुर्दशा होइया, हमरा दुर्दशा होइया कि गाय फोफी कत्ता खो गेली? कतौ नहि। अच्छा ठीक छै, एते ठंडा पानी चलतौ? नहीं नहीं, हमरा खांसी सर्दी भऽ जाय, हम ठंडा पानी नहीं पीबी। अच्छा ठीक छै, ठंडा पानी नहीं पीबी तऽ जा फिल्टर के पानी पी। फिल्टर? हाँ कहलियौ कि ई कोन मशीन? अरे फिल्टर पानी फिल्टर कऽ के आबै छै, कल के पानी हम सब नहीं पिए छी, फिल्टर वाला पानी पिए छी। हमर सबके लेबर मिस्त्री जे अयतौ तऽ अपने से पानी निकालि लेतौ आ पी लेतौ। हाँ। कहलियौ कि तोरा घर में तऽ ऐसे बड़का फिल्टर लागल हेतौ ना? फिल्टर मशीन हमरा घर में? ले ले और पानी पी ले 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 और पीबी और पीबी। अरे रुक, एक बम्मा खस कर चला। पेटी झका दियो। अरे बहुत पता कौन चला ना। ले और ले ये। गे फोफी, अरे कत्ता तू खो जाय छे। चल चल आ तोरा पूजा वाला मंदिर देखाबै छी। आ आ देखी जा, यह हमर पूजा वाला मंदिर छे। हमर बुढ़िया दू दू तीन तीन घंटा पूजा पाठ करतौ, 4 बजे भोर में उठ जतौ, बड़ा पूजा पाठ करतौ। आ हमरा तऽ बुझी कि लेट भऽ जाइ है, सुते के उठै छियै 8 बजे, 8 बजे सुति के उठै छियै आ घर में काम काज बहुते रहै है, तऽ हम कनी अगरबत्ती देखा देली बस भऽ गेल। गे माय गे माय गे, दुनिया के सब देवी देवता हत छथुन, अते बड़का पूजा घर। किया तू ने पूजा घर बनेले छी? पूजा घर हमर पूजा घर। आरती करो हरि कीर्तन करो हरि भजन करो सुबह शाम रे। आरती करो हरि कीर्तन करो हरि भजन करो सुबह शाम रे। हो जाएगा तेरा जग में नाम रे, हो जाएगा जग में तेरा नाम रे, हो जाएगा जग में तेरा नाम रे। गाय फोफी कहाँ खो गेली? अच्छा एने हम अपन तोर बेडरूम देखाबै छी, इधर आ देखी जा, यह रूम छै छोटा सा, नहीं खास ज्यादा बड़का छै। हाँ। अरे वाह गे my के निक लगला? डॉक्टर घर छौ की गाय? गई नहीं गई, अते गई पर कुर्सी? बैस के हम सब खाना खाइ छियै। हाँ, हमर सास ससुर हम हमर घर वाला अथी कथी कहै चम्मच नहीं रहे कांटा वाला, तैसे भोक भोक के भोक भोक के खैली हम सब। किया तू सब कथी पर खाना खाइ छी? हम सब गई कत्ता खो गेली? नहीं, बड़ चिकन छै, बड़ चिकन छै। चिकन छै ना? हाँ, बड़ चिकन। जा देखी जा। आय। एने, ई देखी सोफा छै, बैठी जा जा। की भेलो? गुज सिन अंदर चल गेलै। अरे गुज सिन अंदर चल गेलै तोर जीजाजी कहलखुन कि दोसरा जगह जे पोस्टिंग भऽ जेतै ने तऽ ऐसे अच्छा सोफा ला के आ एते मोट के गद्दा बिछा के आ गुजगुजारो करतै। अच्छा, बड़ चिकन छ गे दे, कथी छै अइला? गई बेड छै, यहाँ पर ना हम दुनू प्राणी सुतै छियै। हो, अते बड़का बेड, अते सुंदर मच्छरदानी छै। ई मच्छरदानी छै, एहिमे एकोटा मच्छर नहि काटतो। अते सुंदर बेड, अते बड़का। गौरी, बड़का कहाँ छै? हमरा कहलखुन कि आप जे दूसरा जगह पोस्टिंग होगा तो इससे अच्छा तुमको बेड ला देंगे। ई तऽ नॉर्मल बेड छै। हमरा तऽ बुझि पड़े तोरा घर में तऽ ओहो से नीक बेड होतौ न गै? हमरा घर में हर बेड। अखरा चौकी पर सुतल सैया जी निहारैया, अखरा चौकी पर सुतल सैया जी निहारैया, बउआ छै बीच में सुतल लाज हमरा लागैया, छौरा छै बीच में सुतल लाज हमरा लागैया। वैसे भी दोनों बाप बेटा मिलकर हमरा पेड़ देना हो चौकी कते गोरे छौ, कुछ समझ में नहीं आवे। कहलिए कि जे पुरना जते कपड़ा है ने सबके कुतरा के खेंगरा एगो मोटका बनवा लिअ ने, ओहि पर तू तऽ बढ़िया रहत। खेंगरा के बच्चा कहे के खेंगरा खेंगरा अहाँ खेने छी। एकटा मोटका गुजगुजौआ वाला तोसक जे आनि कऽ बिछा देबै आ ताहि पर में दुनू प्राणी सुतबै तऽ कते नीक लगतै। की कहै छी, एहि महीना के जे दरमाहा रहे सबटा दरमाहा एहि चौकी में चलि गेल। एते बढ़िया चौकी ठोकवा देलू तऽ एहिमे कोन दिक्कत? देखियौ चौकी पूरा है एकदम। लेकिन जब सुतै छी तऽ पीठ में गोरे है ना। तऽ कोनो बात नहीं, अब एहि महीना के जे दरमाहा मिलतै एहिमे एगो मोटका गद्दा हम लगा लेबै। गै गोपी, कत्ता खोलली? उठ। कतौ नहीं, कतौ जा गे। आय। ई कथी टांग देने छै एते बड़का गै, ऊपर में? एसी छै, रात के जे चला के सुतबी तऽ बुझी ठंडा लागतौ। हँ, बड़ कूलिंग देत रहै छै। हाँ, बड नीक हो तोहर घर दुआर। हमरा तऽ बुझि सब पड़ै- सामान बड़ सुंदर तोरा हो। घर में अहो से नीक होतौ, ताहि दुआरे तू सामान सब देखै छी। हमरा घर में सब कुछ बढ़िया छै, सब कुछ बढ़िया एगो छै। बात कहियौ? कहलियौ की? कहलियौ कि तोहर घर वाला कोन काम काज करै छौ? अरे हमर दुल्हा तो ओ कनिया मारे है हमरा हलाते लात, ओ कनिया मारे है हमरा हलाते लात, आ खाइ ले दई है बसिया भात। राजेश। हाँ भाईजी। ए हो, खा पी के एलो हन कि नहीं? खा के एलियन भाईजी। कहै छक हमरा तऽ बहिन के बसिया भात खुआ दे है, कहे काज पर में चलि जाओ। बाप। आ काज पर नहीं जाओ तऽ बुझि जाओ ओहो खाना ने बसियो भात नहीं मिलो। आइ सेटरिंग ठोकि दै के है पूरा। हाँ हाँ, आइ फाइनले कऽ दै के छै भाई। गै फोफी, कहाँ खो गेली? अरे कही ना, हमर घर वाला पूछलिए। अरे हमर घर वाला तो हमर घर कलेक्टर छै। हैं, तोहर घर वाला कलेक्टर छ? हाँ। गे माय, गे माय, जेकर घर वाला कलेक्टर रहतै ओकर कनिया एहन साड़ी पहिरले रहतै गे? अरे बात ई छै, हाँ, बौआ के स्कूल छोड़े के चक्कर में जल्दी जल्दी में हम साड़ी पहिर के चलि एलियै हम, नहीं तऽ नीक साड़ी पहिर के बनारस वाला साड़ी पहिर के कतौ निकलै छियै। आ, कहली। अच्छा सुन, सब बात तऽ खत्म भऽ गेलै, आब चल खाना पीना खा ले तऽ आराम से जाइए घर। नहीं नहीं नहीं, खाना पीना कहियो बाद में, अब कुछ देर और हम रहब तऽ पक्का बेहोश भऽ जायब। हम घर जाइ छी, हम घर जाइ छी, बाय, बाद में मिलब। नहीं गए। बुझौ आँय, इहो ने बतलकै कि एकर घर दुआर कहाँ पर है। नहीं, हमहूँ जाके तऽ कम से कम एकर घर पर देखबै कि हमरा से की हाई फाई एकरा घर दुआर। अरे के है फूल चनिया ये है, कहाँ गेलू ये? आन दिन काज पर से अबै छलू हन तऽ भागल अबै छलै हन। हैं, आयल ओहिके बाद टिफिन लेलक, ओहिके बाद खाइ लए देलक, पानि देलक, आ अखन बैसल छै गुब्दी मारि कऽ। ए किछु भेलै हन की? बुझहक, लाउ ने एक लोटा पानि, लाउ ने जल्दी। बुझहक, बुझहक केना जे छै से कऽ रहल छै, तुम तुम कऽ रहल छै, जरूर कोनो बात भेलै हन बुझाइए। सरकार, हूँ। पहिले कनि ई कहियौ तऽ फ्रिज के पानी पीबै कि मशीन में फिल्टर वाला पानी पीबै? एते बड़का महाराजा के बेटा हम नहीं छी जे फ्रिज के पानि आ फिल्टर वाला पानि पियब। चापाकल गड़ायल छै, जाओ एक बमा पानि चला के नेने आउ। किया नहीं? अरे हमर काकी से माथे जरल है। कि भरि जिंदगी कल चला चला के यहाँ पानि पियत रहू, कल के पानि पियत रहू भरि जिंदगी हम। रे भाई, कल के पानि पियत रहू किया? सब दिन फिल्टर वाला पानि पिए छलियै, फ्रिज वाला पानि पिए छलियै की? हाँ, अहाँ तो फिल्टर के नामे ने लू। अरे अहाँ की जाने के लिए फिल्टर के बारे में? आइ कहियो पीने छियै, पीने छियै कहियो फिल्टर वाला पानी? कते नीक फिल्टर कऽ के पानि जे गिलास में निकाल के दै है तऽ पिए में कते मीठा मीठा लागै छै। गे माय गे माय, ओकर स्वाद आहा, मीठा मीठा। और फ्रिज में से जे पानि निकाल के दै है तऽ कते ठंडा ठंडा लगैत रहै। गे महाराजा के बेटी, खाय ला घर में जे की खेबा से दाना अन्न पानि नहि छौ, आ फिल्टर में का पानि फिल्टर भऽ कऽ निकलै छै आ फ्रिज में का ठंडा निकलै छै। कतौ आँखि ताँखि देख कऽ एलिहन कि लॉटरी लगलो हन की? फ्रिज आ फिल्टर कतऽ देखलही तू? कतऽ देखलियै? आँय, हमरे सहेली, एके क्लास में दुनू सहेली पढ़ै लिखै छलियै। कहाँ हमर टुटली मरैया वाला घर में बियाह शादी भऽ गेल, आ कहाँ ओकरा, बाप रे बाप, महल सनक घर है, तै घर में बियाह भेलै ओकर। अच्छा, तऽ कोनो आइ सहेली भेंट भऽ गेलै हन, उएह सहेली के घर में फिल्टर वाला मशीन और यानी फ्रिज देख के एलियै हन, उएह चीज अपनो घर में सोचै छियै? अरे वे हन नहीं, महल जी का बड़ा सा घर है। अच्छा। हाँ। हाँ। में बड़ी टा के बेड है। अच्छा। में बड़ी टा के है के एसी लागल। अच्छा। बड़ी टा के खाए वाला टेबुल है, कुर्सी है। अच्छा, आ बड़का टा के टेबुल कुर्सी पर में सोना चांदी खाइत हेतै? नहीं। तब? मटर पनीर। चुप। कतबो बड़का घर रहते, कतबो बड़का फ्रिज रहते, कतबो बड़का एसी रहते या कतबो बड़का टेबुल रहते, आदमी अन्न ही खाइ छै, सोना चांदी नहि खाइ छै। और सुतै लेल एगो बड़का सा चौकी आ एगो रहै लेल घर, पहिरे लेल एगो कपड़ा, बस रोटी कपड़ा मकान एते हेबाक चाही। अब दोसर के हेलीकॉप्टर छै तऽ हमरो हेलीकॉप्टर भऽ जायत? हैं, लेबर मजदूर के काम करै छी, सेटिंग में काम करै छी, जतबे कमाइ छी ओतबे में हम खुश छी। हमर एगो सहेली मिलल, बड़का टा के घर है, बड़का फ्रिज है, बड़का एसी है, बड़का कूलर है, तऽ हमरो भऽ जायत? जे जे लोग के देखे या से से यानी उम्हुरका वाला आई चढ़ले हन, जे जे देख के एले हन से से बात सोच रहल ये। ओकर चूल्हा जे देखलियै। हाँ, चूल्हा जे देखलियै की गैस छलै? वाला चूल्हा जे देखलियै। हाँ, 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 हाँ। चार चार गो मुंह है चूल्हा के। अच्छा। चार गो पकवान एके बेर न बनतै। आ ओकर धुआं निकले वाला मशीन जे छलै, बाप रे बा, हाँ। एना केलकै तऽ चालू भेलै। हाँ। तऽ एना केलकै तऽ बंद भेलै। आ इहो चूल्हा में अगर एना के ठुसतै तऽ पजरतै आ एना के घींच लेतै बटन तऽ ई बंद भऽ जेतै। ई चूल्हा खराब नहि छै। 50 आदमी के खाना बिना बटन पर में बनतै 2 मिनट में, आ ओहिमे लिमिट रहै, एतबे बटन घुमेतै तऽ एतबे आँच जरतै। बुझलियै? चूल्हा के एलहुँ हम देखै लए जे बाप रे, अरे! बड़का चूल्हा है। अहाँ की जाने गेलियै फैसिलिटी, अहाँ की जाने गेलियै फैशन, अहाँ की जाने गेलियै कोनो सामान के बारे में? ए पचमा साबित पास, ए पचमा पास बेकूफ औरत, फैसिलिटी कतऽ से अंग्रेजी सीख लेली? बुझाइया ओ सहेली पढ़ल लिखल है तऽ ओकरे वाला अंग्रेजी कहै छै फैसिलिटी। अरे तोरी बहन, कोन फैसिलिटी? हैं, हाँ हाँ, और कथी कथी देखलियै? सब तऽ सब। हम अपन सहेली के घर में जा ओकर बेड पर बैसलियै हाँ। तऽ करे पुल, हाँ। पुल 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 करे। पुल, पुल, आ बैसे में बड़ नीक लगे। बड्ड नीक। अपनो घर में पुल पुल करे वाला है ने? हलियो, बैसियो, एहि पर बैसियो। पुल ठाढ़ होइए, ठाढ़ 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 ठाढ़, बैठ। पुल ठाढ़ ठाढ़, बैठ बैठ, पुल भेलै। हे भगवान, कहाँ से मूर्खाही के दऽ देला हमरा? एँ, एकरा ई नहि पता है कि अखन धिया पुता हमरा पढ़े लिखे है, 2 गो रुपया बचायब तऽ ओकरा बढ़िया स्कूल में नाम लिखेतै, आ ई अपने पुल पुल वाला पर बैसतै आ गुज गुज वाला खाना खेतै। देखू, अखन अपन जुबान बंद करू आ हमर बात पहले सुनू। हमरा सबसे पहले सुतल एगो बेड चाही, बढ़िया सोफा वाला। अच्छा। तोशक वाला। हाँ, डकैती करिएगो, डकैती ओहिके बाद करिएगो। गैस चूल्हा चाही। हाँ। हुए के बाद हमरा बनारसी साड़ी चाही। हाँ। गहना चाही, टेबल कुर्सी चाही खाइ ला। हाँ हाँ हमरा सब कुछ चाही। अगर नहीं ठीक छै, आधा घंटा में सब चीज आबि जेतै, सब चीज आबि जेतै। कखन एतै छोड़ा स्कूल से, एकर परवाह छौ? एतऽ अपना दिमाग लगा रहल छै। जन्मा के अंगरा के दर्द देला छौड़ा के पड़ल है, लेकिन बहू के कोनो चिंता नहीं। हम जाइ छियौ छोड़ा बहू कोने के लए। कोनो चिंता नहीं। हम जाइ छियौ छोड़ा हमरा कोने। बहू पता ना घर में रह भाग जो रहे तो आ रही है, खा लिया जाके जोना। अरे ओकरा स्कूल से आबै के छै। नहीं लाबै के छै, भाग जो। हे भगवान, ई औरत सब केहन छै? एँ? जे जे दोसर के देखै छै से से चाहै छै जे हमरो भऽ जाय। आ ई केना पॉसिबल छै? ओकर घरवाला के हेतै सरकारी नौकरी, कमाइत खटाइत हेतै तऽ ओकरा हर चीज घर में होइत हेतै, आ हम गरीब आदमी जे अगर चाहबै ओकर वाला पड़ता से कखनो भऽ सकैया? बुझक छोड़ा के अनै के छलै स्कूल से, हमरा बुझाइया इएह मौगी गेलै की अनै लए की। कोनो बात नहि, अगर ई नहि अनै लए गेल हेतै तऽ हमहूँ पीछे से लऽ अयबै ओकरा, कियाकि ओ छोड़ा कोनैत एतै। अपने टाइम भऽ गेलै। हाँ। एकरा से पहिले हमरा पहुंचा दे। भौजी, हाँ बौआ। कहली अहाँके बेटा रोज पैदले स्कूल जाइ है आबै है? की कहै छी यौ बौआ, एकर बाप जे यानी कि हमर घर वाला से हमरा दुनू माय बेटा के जिंदगी नर्क बना देने हन। सही में जेने अपना भरि जिंदगी गरीबी में जिए ले, तेना तऽ हमरो सबके गरीबी में दिन कटै। आ ओहि ला देखबै हमर सहेली सब जे रहै हमर क्लास के, तेकरा सबके जे यह बड़का बड़का घर में शादी बियाह भेलै यऽ, ओकर सबके ऐसन फैसन आ सब कुछ जे छै से सीधा आसमान छुइ छै। आ हम तऽ काय कटै छी ओहि गरीबी में, काय कटै छी। मन तऽ करत रहै छोड़ि कऽ भागि जाय, लेकिन की करू, कुछो नहि समझ में आबै छै कि अनजनवा के दरबार ई जे भऽ गेलै। ए, नहि हमरा मारी, नहि किया मारी। मारै छी? कहलियै भौजी, आँय? कहीं अहाँके जाय के रहे तऽ अहाँ हमरा कह दिल करू, आब सब हम अहाँके अहाँके पहुँचा कहब, देब। अहाँके हँ, कहब, चलू। हाँ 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 कहल करियो जे पहुंचा देल करत। बुझहक, हम छोड़ा के लैला स्कूल जाइते छलिए कि मोटरसाइकिल पर में जे छै से बैस के लऽ एलै। ऐसा रे उधर। हम नहीं उतलब, गाड़ी पर घूमे में मन लागे छै। बाबू के गाड़ी छै, गाड़ी पर में घूमे में मन लगै छै। ई मौगी के देखक ने, देखक ने, बैसल छै। बैसतै केना नहि। कह? अरे वाह, खूब बढ़िया, खूब बढ़िया बैस। ए बाप जन्म में कहियो गाड़ी पर में नहीं बैसले हन? हैं? कहियो भेल औकात, कहियो भेल कि जाके कन्या के गाड़ी पर में बैसा के घुमा फिरावे छै, कनी शॉपिंग करवावे छै, सिनेमा पिक्चर देखावे छै, कहियो भेल? हाँ, हमरा तो औकात नहीं छै, लेकिन हम जतबे में छी ओतबे में खुश छी। ई नहीं कि दोसर के गाड़ी पर में जाइ छियै आ दोसर के दोसर छोड़ा के पकड़ के आ एकदम जे छै से घुमै लए जेबै आ शौख मनोरथ पूरा हाँ, करबै। करबै। जे जे शौख मनोरथ अहाँ पर पूरा नहीं भेलै, सबटा बौआ पर करबै। किया मांगलवा बौआ? अरे कथी ला लबड़ी मौगी सबके चक्कर में फसल छै? दिन दशा सार बक्र भऽ जेतौ। अपन काम काज करबै से नहीं छौ? हैं, आई दोसर के मौगी के बच्चा के घूमे ने तोर बहु भऽ जेतौ रे। हैं? अरे तो काहे आप जल रहे हैं? काहे जल नहीं रहे हैं, अपना अपना जनाना को समझा रहे हैं बैठा के, जो बने हुए हो पीर मियां। आपको जनाना को हम थोड़े कहे कि आप बैठिए हमारे गाड़ी पे, आप ही का जनाना हमको कहा कि हमको ले चलिए घर के एक बात तरफ। याद रखना, 12 साल जिसके साथ रही, जब उसका नहीं हुआ तो तुम्हारा क्या होगा? हैं? अरे कहता नहीं है, बुलाती है लेकिन जाने का नहीं। हाँ, परमानेंट थोड़े बना रहे हैं। परमानेंट नहीं। उतरो ना, उतरो। कैला नहीं उतरबै? ये उतरू ने, गांव घर के लोग देखते तो की कहते? देखो दियो। की कहते जे देखो, फलामा के बहु जे छै से चिलमा के गाड़ी पर में जा रहल छै। रे रे, उतर ने, उतर ने, उतर ने। नहीं, हमर मम्मी जे तेला देता तेलाबे। तोला जाते नहीं जेबा। नहीं, ठीक छै, ठीक छै। जे जे करतो मैं से तू कर। आ करतै तू नहीं। कर, लेकिन एक बात याद रखिए, पूरा दुनिया घूम के फिर उहे घर में भी, उहे घर में भी दुनू। नहीं हेतै, नहीं रहबै हेतै। उएह घर में, लेकिन जे मन होतै से करबै। नहीं, नहीं। पूरा गांव के चिंता या हमरा हमर सहेली के दही नहीं। दही, एकरा होटल के आँय? मने में घुमा सब दिहे। जे हमरा दोसर होटल। ठेस परमिशन मिल गया ना? नहीं नहीं, जो जो होटल के चलू मने तऽ होटल में खाना खाबै, सिनेमा हॉल में जाके जो, जो। पिक्चर देखब, फिल्म देख कऽ राति तक जे जायब। तू कह रहल छै सबटा देख रहल छियो हम। अच्छा। सब देख रहल छियो। देखू ना, देखू ना। आ तोहर बाप के फोन कऽ के हम सबटा बात कहि दियौ, मने फर्क पड़े सबटा जाउ, बात कहि तोरा बाप दियौ। के- देखै छहक, मौगी बात काटि कऽ गेल हन। अखने एकरा बाबू के हम फोन करै छी, एकरा बाप के फोन करै छी आ सबटा बात हम नहि कहलहुँ तऽ फेर कथी लए? केहन ई भऽ गेलै जनाना, केहन भऽ गेलै? पहिले कहाँ एहन छलै? के एकरा की कहि देलकै? जा जा, किया बौआ गोसाल छियै? की कहू भौजी, माथा खराब यऽ। जे छै से सब सब चीज में परेशान रहै छी। हम तऽ की कहै छी, हम तऽ कनिये लागि कऽ परेशान छी। कनिया लायक कऽ? दूर, एहन नहि छलै पहिले। ये दिन पर दिन एकरा की भऽ गेलै समझ नहि अबैया। के एकरा की सिखा देलकै समझ नहि अबैया। पहिले जतबे छलै ओतबे में खुश छलै आ किछु दिनसँ देखै छियै ई तेहन तेहन बात सब हरदम बजैत रहत, ऐं जे घर में फ्रिज नहि है, घर फल एते बड़का कोठा बिल्डिंग नहि यऽ, तऽ गाड़ी नहि छै जाहिपर अहाँ घुमेबै। एक बात कहियौ भौजी, इंसान जतबे कमाइ है ओतबे में ओकरा रहबाक चाही कि नहि रहबाक हाँ, तऽ चाही? रहबाक नहि आब चाही। दोसर के जे जे देखबै आ से चाहबै हमरो भऽ जाए तऽ हेतै? उ दोसर के देखबै जे अथी फ्लाट पर उड़े तऽ हम फ्लाट पर हेतै। उड़ब। दोसर के देखबै गाड़ी पर चढ़े तऽ हम गाड़ी पर जाम चढ़े। जतबे- कि हमर घर ला जेहने है तेहने ने करब, जतबे कमाई ओतबे में जतबे रहब। आमदनी रहतै ओतबे में ने इंसान गुजारा करै छै। हाँ, ये आ से ई बौआ। मौगी कनिको ने बात समझै छै। मंगरुआ के तऽ चिन्हते छियै। एक देसी नंबर के छोरा बदमाश है, ओकरा जरे के तऽ जाय के दै छै तामस अपना चढ़ल कनिया हन के? कि गांव घर के लोग देखते तऽ की सोचतै जे बुझक एकरा मोटरसाइकिल पर किया घुमि रहल छै। आ एतबे नहि, जे जे मौगी कऽ रहले हन से से छोरो कऽ रहले हन, एकरो बर्बाद कऽ देतै। आइ जे बौआ, तऽ अहाँ घर वाली के बस में रख के, घर वाली के अपना बस में रख। अहाँके बुझाइया कि कनिया के बस में हम रहऽ वाला छियै? कखनो नहि रहऽ वाला छियै। एगो बात, एगो बात कहू भौजी? कहू ना। एगो काज करबै? कोन काज? ई मौगी जे कहै छै डाढ़े डाढ़े, तऽ हम चाहै छी पाते पाते हम चली। हाँ, तऽ किया ने? एगो बात ई कहू, ओहि छौड़ा साथे ई मोटरसाइकिल पर जाकऽ ई हमरा जरा रहले हन उ तऽ- ताकि हम जरिए। तेनाहिते हमहूँ चाहै छियै कि एहन कोनो काज करियै कि ताकि मौगियो जरे। गे गे मे गे मोती मे गे गे कहाँ छी गे हैया गे की भेलौ रे मोती ने तऽ तू एतऽ आबि कऽ भैंसी खुदते छी अरे तऽ आ घर पर की भेलै से पता है घर पे तो ओना आंधी तूफान आबि रहे तो ओकर चक्कर में भैंसी का भूखले छोड़ दिए आंधी तूफान ना एगो बात तोला पता चल अरे की ए बाबू बियाह को ललको हाँ हाँ जा, मैं गई बुझी बुझी हमरा बुझाय दांती लग गेलै आय अब केना छोले ये पाइनो नहीं एता गे मैं गई नाक दे गई हो देबा हो देबा हम लुट गेली हम बर्बाद भ गेली हम चोरी फोड़ लेबै अरे छोरा हमर मांग के सिंदूर धो दे रे धो दे हमर मांग के सिंदूर हम तो मसमात भर रहली गे गे चूली कथी ले फोलबी अमान के चंदुल किया मेटेबी आ तू मछमात किया हेबी तोल छे थोलबे मल गेलौ तो हल छे दो चल भी आ कल को जिंदे हो खै सही बात मरले थोड़ी ना हम कला सिंदूर दो कला चोरी फोड़ उ तो जिंदे है लेकिन की कहली दोसर बियाह क लेलका हां दो चल भी आ को ललको के दाई के दाई हम कनी मोटरसाइकिल पे की घूम लेलिए आ ई मरसा दोसर मगी सब बियाह है क लेलका हो वाह वाह की होते रे बेटा रे आगे आगे तो लब की मम्मी ये लेने अब चुप ना चुप ना बहुत होता एक काम कर ना के फोन कर नाना का फोन हमार बाबू के फोन कर आगे तू हम कहै छी नाना का फोन कर बाबुओ अमल कोई नाना का फोन कर भाई दोनों तरफ से यानी कि नाने के इंतजार कर ले छी रे बेटा रे हमरा हार्ट अटैक चले तो जल्दी से जल्दी नाना के फोन करा बजा किया किया बाबू होते तब फसला होते कि आखिर मर्दबा के करना की छे एकाएक की भऽ गेलै हन हमरा बेटीके आ जमायके से एनाहिते हमरा फोन केलक हन से कानि कानि के कहै छलै हमरा पाहुन की बात छै हमर बेटी केलकै हन आ से नहि कही आ जबै तब ने हमरा पता लागत किया रगड़ भेलै आ नहि भेलै से एनाहिते हमर बच्चे भैंस बियाइवला यऽ लदबदायल यऽ तकरा हम छोड़िके बच्चा एखन हम जा रहल छी तते हमरो टेंशन भऽ गेल हन आ से नहि के एहन पाहुन छलै नहि रगड़ करैवला आ से हमर बेटी बच्चा अथी कऽ लेलक हन आ जाइ छै तब झाड़बै बेटीके हम जतऽ मुर्गा नहि छै की परात नहि होइ छै आ बिना टोकना के की रानी भात नहि होइ छै हे ये कुकरो मारै छै सीटिये आ नवकी कनिया के लाउ ई छै मीठी ये आ पुरनकी बाली साली तीखी ये नवकी कनिया के लाउ छै मीठी ये पुरनकी बाली साली तीखी ये बुझियो बुझियो नींद खुलि गेलै नहि तोरा लए बैसल रहितहुँ जे तू एबे तू पानि देबे तऽ हम पानि पियब तू चाय देबे तऽ हम चाय पी नहि कथी ला छै मोटरसाइकिल वाला चाही ने तोरा तऽ चाही स्प्लेंडर वाला गे आ हमरा चाही ईगल एंडर वाला गे हमरा ठीक ये ठीक छै ठीक छै ठीक छै बाबू अकर मतलब कनी सा मोटरसाइकिल पर हम की घूम लेलिए तो तोरा दोसर बियाह कर लेलिए कनी सा कहाँ घूम लेलिए घर वाला के सामने में उ साला लबरा लुच्चा मंगरुआ के साथे ई फरार आ इम्हर जे छै से की ई छड़ा तू जे मम्मी कहते छे करब छे करब तऽ जाओ जाओ एतऽ जाओ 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 दुनू स्प्लेंडर वाला साथे जाओ अरे सुन आ हमहूँ इम्हर खुश छी हाँ सत्ता खुश छी हाँ कहू केलिए की कैला हमरा अखनी सदा सुहागन के मुसलमान बनावे छिए अरे आप घबराओ नहीं जी सुनिए ना हाँ। चलिए ना अपने से चलिए आइए। चलिए भाग तू हाँ तोहर से हमरा के जेबे हमर से हमर से हाँ एगो बात कहिया तोला हाँ ए, हम ककला कहबै मम्मी बेटा तुम इसको भी कह सकते हो मम्मी और इसको भी कह सकते हो क्योंकि ये है फर्स्ट हैंड और ये है सेकंड हैंड यानी कि हमरा दीदू का मम्मी हाँ, दू दू का ये एगो पापा दीदू का मम्मी एगो पापा दीदू का मम्मी की वाला सारा दुआ कहि के त हमर करेज फटैया आ तू दू दू गो मम्मी के बाबाही करै छै बाबाही अब एनाहिते करे जे फटैत रहतो तोरा तऽ चाही एसी वाला लड़का जे एसी में बैसा तोरा चाही कोठा बिल्डिंग वाला ए तोरा चाही जे होटल के बिल लऽ जाय आ भगवान ओते हमरा औकात देने नहीं है हम जतबे में छी ओतबे में खुश क्या जी गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग बसल बसल घर उजाड़ दे हाँ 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 बिच्चा पाहुन हाँ। की चलिए आही के इंतजार छै बैसू हमरा बेटी के छोड़ के हाँ, बैसू। दोसर शादी कऽ लेलियै बैसू बैसू ससुर जी अहीं के फोन केने बैसै छी बैसल छी बाबू हाँ हम फोन केने छलियै ना सबके बात समझावा दे हाँ। कोई बियाह हमहूँ फोन केने छलियै, हमहूँ फोन केने छलियै। अहाँके फोन कऽ कऽ कहने छलहुँ ने कि अहाँके बेटी की चालि चलाबा हमरा साथे करैया। से तऽ पतिये नहि छलियै। हाँ? तब तऽ केना अहाँ छोड़ि देलक, दोसर शादी कऽ गेलियै? दोसर शादी के लिए एकर चालि चलेबा पर आइ पूछि लियौ, ई हमरा छोड़ि कऽ आइ दोसर साथे मोटरसाइकिल पर उड़ि मारैया। एतऽ घर में ई कहै छै हमरा ई खाना नहि नीक लगैया, ई घर नहि नीक लगैया, हम एना नहि रहब। आ पुछियौ किया? सही कहै छै दाइ। ओ बाबू देखा, कनी मनी बात केकरा में न होय, केकरा से घर में झगड़ा लड़ाई नहीं होय है। आई हो केना नहीं कहिया, हमरा तलाश के जते भी लड़की रहे सबके कते बड़का बड़का घर में बियाह भेले, हमर एक टोटली मरे वाला में भगल। अगर कनी ताना मारे दे छी त की भ गेल कि हमर सब पूरा नहीं कर सके? हां, तऽ केना नहि दै छौ? कमा के दैते छौ, अथी करै छौ, आ तू दोसर के अथी देखबी से तऽ। अगर दैते रहते हमरा करते रहते तो दोसर बियाह किया करता है? आँय? तू एना किया केलही रगड़, से कह हमरा। अरे कनी कनी बात लए किया केलही रगड़? कोई अपना माय के पेट से चोर डकैत बन के नहीं अबै छै, लोक मजबूरन ओकरा चोर डकैत बनबै छै। तेना ई हमरा मजबूरन दोसर शादी करे पर मजबूर केलक। तब हम अखन की हाल छै से कथी कह। मजबूर केलियै हम? कथी कहलियै? आब ई कहियौ कि हम कतऽ से एसी लगैये घर में, कतऽ से हम दू मंजिला बना दिए? हम जतबे कमेबै ततबे ने। से बात छै। सेटरिंग के काम करै छी हम, सेटरिंग के। आ बुझते छियै महीना में कै दिन सेटरिंग होइ छै आ ढलाई एक होइ छै। मिनट, एक मिनट। हाँ। बाबू, मान के चलो हम कहलिए हमरा एसी लगा दिया, पक्का वाला घर बना दिया। हाँ। नहीं एसी लगवा सके, कम से कम पंखो तो आइन के दीते ना, कि पंखा में रहो लिया। कम से कम तऽ पंखो तऽ दिते। अरे पंखो अखन हाथ डोलना वाला तऽ देने छियै, एकरा चाही घर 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 घर। आ 5000 के कम से कम पंखा अबै छै। ई कहै छै टेबुल अथी वाला चाही, स्टैंड वाला। आइयो 5000 के पंखा छै। आ हर महीना अहाँके पता यऽ कि महीना में कते कमेबे करै छियै। छोरा के पढ़ाई लिखाई, घर के सबटा राशन पानी, खेती बाड़ी तऽ छै नहि, तऽ कहाँ से हेतै? आ ताहि पर ई कंठ चौपै छै। से तऽ हम बुझै छियै। अरे कोई गर्मी से परेशान रहतै तऽ की कहतै? तऽ कतऽ से अनियै हम, कतऽ से? कर्जा लऽ कऽ। कर्जा लऽ कऽ? हाँ। अच्छा, कर्जा लऽ कऽ पंखा आनि दियौ? हाँ। ठीक छै, ठीक छै, कर्जा लऽ कऽ आनि देबै हम, कोनो दिक्कत नहि, लेकिन बाद में पूछब जे कते परेशानी हेतै। एगो हमरा साड़ी आनि दिअ नीक वाला। अच्छा, साड़ी आनि देबै। हाँ। कतऽ से आनि दियै? कर्जा लऽ कऽ। अच्छा, कर्जा लऽ कऽ साड़ी आनिये, कर्जा लऽ कऽ पंखा आनिये? हाँ। ठीक, यानी अखन के जते काम छै अहाँ कहबै सब हम सब कर्जा लऽ कऽ। ठीक छै, नहि हैत तऽ सर हम 50,000 कर्जे उठा लै छी। हाँ। आ जे जे अहाँके बेटी कहत से से फरमाइश पूरा करै छी। लेकिन एक बात, बाद में कर्जा के ई परिणाम की हेतै से अहाँके बेटी भोगत। तऽ तऽ हमर बेटी केना भोगतै? ई भोगत अहाँ नहि झोल। अच्छा चलू ने, सब आदमी भोगत। हाँ। हमरो एगो कोट पेंट हाँ रे, जब कर्जे लऽ के काज करे के छै तऽ जे कहबी सब खरीद देबै। हाँ, ये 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 हाँ, ये चलू आब घर में। ई सब करबै तऽ ठीक बात है, हाँ। लेकिन कम से कम एहि महारानी के तऽ भगा दियौ न। हम 100 दिन नहीं बर्दाश्त करब, हमरा बुते नहीं होय 100 दिन तर में रहल। अरे एकरा हम बियाह एकरा से कखन के लिए जेकरा भगा दिए। 500 रुपया पर में एक घंटा पर में अन्ने छलियै, हम चले जाओ। ए टीका मेटाओ, ठोप के मेटाओ। 500 रुपया पर में मेटाओ लाने ई सब छलियै। ऑर्डर ऑर्डर लगा देने, ऑर्डर ऑर्डर 500 दे दिए है ना? एक घंटे का एक्टिंग था, चले जाओ। ई दे देना जिसे मांगी थी। जाओ गे मांगी, 500 रुपया पर में रहा है। 500 ले 500, एक घंटा ले ले गेले। चलो हे भगवान, आप ले। कहीं हमर दिल के तसल्ली ले मिलल। हे दूल्हा बन गेलै, दूल्हा बन गेलै, दूल्हा बन ले गेलै। तोरा छलो ने जे बियाह कर ले, कोनो बियाह नहि केलियै। नहि केलियै। हम एहन नहि छी जे 10 गो बियाह कऽ ली तुरन्ते मे। हमरे से छियै ना? से तोरे छियो, लेकिन आगे की परिणाम हेतौ से बुझि जइहे। कहली ने कर्जा लऽ लऽ कऽ सामान अनै ले जाइ छियै, कर्जा लऽ लऽ कऽ सामान अनबै, एकर परिणाम बाद में भोगतिहे। जाइ छियो। खैर कुछ हो, हमर शौक सिंगार के सामान आ पंखा तऽ चलेते ना, वएह काफी छै। आइ काल्हि के लोग सब केहन केहन ये, पैसा लैत घड़ी में हाथ जोड़ के बाबू मनसुखा दिया ना, मनसुखा बाबू दिया ना, हे दऽ देब, दऽ देब, आ जो जे दऽ देली तो दिए के नामे नहीं करे है। ई जे है चौरा पट्टी वाली के साथ दीपका, ई चूना लाल के जे बाप कहलक कि 3 महीना में हम पैसा अहाँके दऽ देब, हमरा 50,000 रुपया चला दिया, और देखा ना 3 महीना से ऊपर भऽ गेल, ई चौथा महीना लागि गेलै हन, दौड़ा रहल हन, आ जऽ जाइ छी लिए ला कि कोनी में घुस जाए, उधर घुस जाए, आइ तऽ छोड़बै नहि। 50,000 रुपया कर्जा मौगी लिया देलक आ 50,000 लऽ कऽ स्कूटी खरीदू यौ, ई खरीदू, ई छोड़ा कोट पेंट, अपने साड़ी, मौगी लऽ तऽ लेलही, आ बस पाइ कतऽसँ भरबै से नहि समझ अबैया। 3 महीना भऽ गेलै। अरे हमरा डर होइया कि कहीं घेर नहि लिया। फोन करै छै, हम उठाबै नहि छियै। आ चुप रह। फोन नहि उठाबै छियै। कर्जा लऽ कऽ कम से कम नाश नाश्ता करै छियै। रास्ता रुक, बुझा रुक, गलत, रुक, रुक। रास्ता बुझा गलत पकड़ा गेली। घुमा ना हे गाड़ी। हे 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 तोरी के बंद कर, बंद कर, अभी चर्चा हम नाप लेते तोरा सबके हम। रुक रुक रुक, उधर उधर रे बउआ दीपका रे, मुंह छुपावे से किछु नहीं होतो, चिन्ह गेलियौ रे। उतर ने, उतर ने। कोना उतर ले। साइन धरे छै उतर ले। कोना साइन हमरा मामा देखे? देलको, मामा देलको तोरा ई गाड़ी से कहीं ने मामा देलक हन। मामा दिल के, मामा दिल के अमल गाली ई वाला। अच्छा, मामा देलकै ना? हाँ। कोई बात नहीं, ओकर हम इलाज जाने छियै। हमर साड़ी सब नैहर में देला, नैहर में। अच्छा, कोई बात नहीं, सबके इलाज जाने छियै हम। मामा देलकै, नैहर में देलकै, कहाँ कहाँ नहि देखक देलकै। मनसुखा काका, अगर हम नहियो सधा पेबो तऽ कोनो बात नहीं, हम अपन बेटा के इंग्लिश स्कूल में पढ़बै छियै आ हमर बेटा बड़का भऽ के तोरा सधा देतो। बौआ रे, बड़का भऽ के कथी बनबो हो? प्रधानमंत्री। लुलु लुलु। अरे सरवा, जाहिमे गुण है मैगे हो गो, बड़का के प्रधानमंत्री बनबे है। बाप खोटे सेटिंग ठको ठक ठक ठक, आ तू बड़ा मंत्री के ख्वाब देखे छ। ऐ बहाना करो, पैसा ला, पैसा ला। कहलिए काका, ला। रास्ता पेरा आइ तक कोई नहीं घेरने रहे आ रास्ता पेरा घेरे है। काका सुनो ने, हमर इज्जत है, मानै छै कि तोहर 50,000 रुपया ले लिया, लेकिन एना रोड पेरा बेइज्जत करबा, गाँव घर के लोग देखते। हमर जर जनाना के गाड़ी पर से उतरवा देलक, बेटा के उतरवा देलक। हम सब होटल में जाइ छलियै खाइ ले। हमर सबके एनिवर्सरी छलै हन, हमर कनिया के मैरिज शादी के। शादी के एनिवर्सरी। इनवर्सरी या बिनवर्सरी हम नहीं सुनै छियै। शादी के साल गिरा छलै ना, मनाबा मनाबा, अभी सब मनाबा। पहिले उतर उतर, देव देव महादेव। जाइ छलियै घर पे तऽ कोना घुसै छलै, एम्हर घुसै छलै, हमरा देखते मात्र पड़ाइ छलै। आइ तऽ सही मौका पकड़ेला। ऐ उतर उतर, पैसा नहीं, उतर। ऐ ऐ गाड़ी गाड़ी ले जाइ छक तू? ऐ कपड़ा खोल, कपड़ा खोल हमर पोता पे। रे तोरी। धिया पुता छै, नंगा नहि करहक, नंगा नहि करहक, नीचा में कथा ई तऽ पहिले टोपी तू हटा। बाप रे। ई हमर हमर ई। बेटा ले। ऐ, सट बाबू के खोल, बियाह सट खोल। हैं? चल वाह, ई सब चांद सब। कक्का कहै छै नहि कि नंगा नहाएगा क्या निचोड़ेगा क्या, तोर में कुछो नहीं है, कथी ला बेइज्जती करै छक तू? देखते हो तऽ अकेला में खोल देते तऽ बहुते लोग देख रहल है। बढ़िया हो, कुछ नहीं, लोग सब देखते हो ना तो कहते कर्जा लिए के परिणाम आई है। कहलिए काका, स्कूटी तो दो दे कम से कम। हरगिज अरे नहीं। तू जे 50,000 रुपया देलक उहे में से 20,000 के स्कूटी ले लिए। हैया मौगी देखै छ, 30,000 रुपया कथी देखबै छी, कथी देखबै छी? कान में गढ़ा लेलकै, साड़ी लऽ लेलकै, ई छोड़ा छमका लेलकै। आब कथी चाहै छ, जे हमरा सबके नंगा कऽ के रोड पर छोड़ी? एकदम सही, एकदम सही, इएह चाहै छियौ। अगर समय पर हमरा 50,000 रुपया नहीं देली अब तो स्कूटी नहीं देबो आ जे भी घर घरा रहे ना ओहो पे कब्जा कर लेबो। जाइ छियौ हम। कोला कब्जा की साला, रोड पर कटोरा लऽ कऽ घूमी आ कहबै अल्लाह के नाम पे दे दे बाबा, अल्लाह के नाम पे दे दे बाप बाबा। रे, केहन खटाल सबटा जे भाई, छै से स्टार्टो इज्जत नहि होय प्रतिष्ठा सब खत्म स्टार्टो भऽ गेल। आब शौक पूरा भेलौ ने, भेलौ ने कि सैं के गाड़ी पर से उतारि देलकौ हो या रोड पर छोड़ि देलकौ? कर शौक पूरा, पंखा लगाओ पंखा, पंखे में रहो, टीवी देखो, कान वाला सोना के पहिरब, साड़ी पहिरब। साला आइ तक एते कोई बेइज्जती नहि केने छलै जते ई बेइज्जती कऽ देलकै। सही बात कहै छक बाबू। बेटा, नून रोटी खाइ छलहुँ हन, कोई आइ तक अबै छलौ घर पर? ऐं? साइकिल से तोरा एते दिन लऽ गेलियौ, बच्चा सब जुआन भऽ गेलै, कहियो तोरा साइकिल पर कोई टोकल को जे तोहर बाबू 5 रुपया रखने हो? कोई नहीं। और आइ देखली कर्जा वाला स्कूटी पर गेलियै तऽ उतारि देलकै, 5 गो गाड़ि देलकै, तोहर केहन लगलो तोरा? खराब लगले। तोरे सनका संचायत बेटा है कि मुंह तकै है। अगर तू नीक लोग रहते तऽ जहर माहौर खा कऽ मरि जैते। जहर बात करे छै, हमर बेटा जहर खा के किया मरतै? हां, एहन बात किया बजै छै? कोन असर पड़तै बच्चा पर? तामस में बजै छी, तामस में। दिल में जब दर्द उठे है तऽ आदमी के जुबान पर में अंट संट हमेशा बात अबै है। नून मिरचाई खा कऽ दिन कटते, लेकिन मौगी एहन काज गलत भेलो, ई गलत काज भेलै ने। दर्शक बंधु देख लेलियै, की चाहै छी अहूँ सबके एहन बेसी हुए? एहन अहाँ सब कखनो भूलि कऽ काज नहि करब। अरे नमक रोटी खा कऽ दिन काटि लेब, लेकिन कर्जा महाजन कखनो नहि लेब। आइ हमर कनिया की केलकै? दोसर के जे जे चीज देखलकै से से चीज चाहलकै हमरो भऽ जाय। समय से पहिले और भाग से अधिक नहि केकरो किछु मिलले हन, नहि कहियो मिलतै। जहिया समय हेतै, जहिया अहाँके जे छै से तकदीर में लिखल हेतै जे ओ अपने आप एतै। आब ओहिके चक्कर में हम दोसर के देखौस में कर्जा महाजन लऽ कऽ गाड़ी लऽ लिअ, घर दुआरि बना लिअ आ बाद में ओ आबि कऽ गरियात, तऽ ई बात उचित हेतै की बौआ? सही बात। उचित नहि ने हेतै? नहि। ताहि दुआरे हम सब जे गलती केलहुँ हन से सब अहाँ सब कखनो नहि करब।